नमस्कार, प्रणाम श्रोता बंधु, अहाँ सबके गोर छू के गोर लागि रहल छी। और हमरा तऽ पहचानबे करै छी, हम बुधनी। अहाँ सबके एतेक मान प्यार मिलल जे हमरा तऽ नहिए रहल जाइए अहाँ सबके बिन। और अहाँ सब बहुत उदास भऽ गेल छी कि बुधनी जी कॉमेडीमे किया नहि अबै छी। बहुत अइसन चैनल छै जाहि पर हम काज कयने छी, तऽ अहाँ सबके कॉमेंट देखै छी। ताहि दुआरे हम चाहै छी कि अहाँ सबके बीच फेरसँ काज करी और अहाँ सबके दिलमे जगह बनेने रही, अहाँ सबके मान प्यार पबैत रही। तऽ अहाँ सब अगर बुधनीके कॉमेडी देखऽ चाहै छी, अगर हमर कॉमेडी वीडियो देखऽ चाहै छी, तऽ B K Maithili comedy YouTube channel छै, ताहिके सब्सक्राइब कऽ ली, कियाकि आओर चैनल पर तऽ हम शायदे कभी आ सकै छी, लेकिन ई चैनल पर हमर कॉमेडी बकरार हर दिन अहाँ सबके देखैके मिलत। जी जी, नमस्कार दोस्त, अहाँ सब सब अहाँ सबके पैर छू के प्रणाम करै छी। आ बुधनी जी को नव नव वीडियो देखबऽ के लिए बी के मैथिली कॉमेडी को बी के मैथिली कॉमेडी चैनल को सब्सक्राइब करी, लाइक करी और अहाँ सब अपन आशीर्वाद जरूर दी इहो चैनल के। अगर दिमाग में अहाँ देखी में कि बुधनी जी हमरा एहन एहन तरह के वीडियो चाहिए, तो कमेंट में लिखब जी, ताकि बहुत ही जल्दी वैसन तरह के वीडियो बना के अहाँ सबके बीच प्रस्तुत कर सकै छी। जी जी, जय जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।